बड़का केलियो। आय आय छोड़ के हमरा जा रहल अगे! छै। अगे! गे, के तू जा देबी कि जा देबी? दाय, दाय, के साँझ पड़ल जाय है। नहीं कहना। नहीं कहना, हमरा कलेजा फटैया। जब तक छला हमरा घर के तब तक रहला, अब तू जा से घर रहिया। समय सकाल जल्दी भेज ले तो। सुन ना, रुक ना गे बाबू, रुक ना, रुक ना बेटा, रुक, रुक ना। सुन ना, एमहर आ ना, एमहर आ ना, सुन ना, रुक। गे चुप ना। चुप चुप। माथा दुखे देखी लगता। ना, देखी ना, एमहर सामान देखी ना कनी। हे, ई राखि देलियो हन, बुझली? ई कलर तोरा बड़ पसंद चलो। ई कहली माय गे, ई दिला दे हमरा, जायब ससुराल तऽ लऽ जायब। हे, ई दऽ कथी देलियो। ई कथी देलही गे? ई सूट सलवार धऽ देले, कहियो कहियो पेनते, लेमान जरे घूमे ला जतै तऽ। आ ई साड़ी? आ ई साड़ी धऽ चुप ना, देलियो चुप ना। पेन्है ला। बाप रे बाप। सुन ना। के सब दिन बाबू में कथी ला करै छै आप? रहिया, अब रहिया अपना घर, अपना दुआर। गै, चुप ना गै। नहीं, के तू तऽ अपने पारे खेले लगले रे। जल्दी करू ना, कोई मर नहीं गेलै ताते जोर जोर से काने लगली है। आँय? रुका बाबू। बाबूजी। आँय? जल्दी करू ना। है की कहिए, मुँहे से ना कहिए जे माय। दुनू में बेटी है कोने में। ए माय, ते कन्ने रोड करते रहबे कि जेबो करे घर? रुको ना मेहमान जी। हमरा अपने कहिए। सुन ना, आई स्वेटर धऽ देलियै हन, ठंडा के दिन है तऽ पेन्हिए। ये लक्ष्मीनिया बेटी के। ये हमरा पंचुआ कोयला पानी के आनि के देतै गे। चुप चुप, ज्यादा कोने से दे के पानी सूख जाए। नमान जी, हमर बेटी को नहीं खिजाइया, बुझली? ओकरा नीक जकाँ ख्याल रखबै। हमहूँ जायब यौ। दिमाग नहीं खराब करू। हमहूँ जायब। मेहमान जी। तू कहाँ जेबी? कनि जेबै दाय गाँव। फेर फेर थोपिया देबै तऽ पढ़तै लिखतै के रे? की हेतै, कनि जेबै, आइ जेबै काल्हि चलि अयबै। आइ जेबऽ काल्हि चलि अयबऽ। मेहमान जी, जाय जी, जाय से पहिले कनि खाना खा लिअ ने। हम नहीं खाब खा खाना। लिअ ने कनि। आँय? किया, की भेल अहाँके मेहमान जी? हम नहीं खाब, हमरा भूख नहीं। आइ की दिक्कत भेल नमहर? बाजू ने, की दिक्कत भेल? कोई गलती भऽ गेल हमरा खाना सबसँ, खेलकै, मेहमान हँ? जी? नहि। कहाँ खेलकै तखन से? बाप रे। भूखले। आ यौ नमहर यौ, कोनो दिक्कत है हमरा तब सबके तरफ से? कोनो दिक्कत? यहाँ तऽ दिक्कते दिक्कत पूरा देने छी। कथी के दिक्कत के बात दिक्कत? अहाँ करै छी गे। कथी के दिक्कत है, बाजू ना। शादी में आगा छलिए कि दू भर सोना देबै, एगो मोटरसाइकिल देबै, आँय? जे तीसरा विदागरी भऽ रहल है कन, अभी तक ने सोना देली हन ने गाड़ी देली हन। रिक्शा से रोज हम जाय अबै छी, हमरा लाज लगै है। यौ सरकार, तऽ हम आब कतऽ से आनि कऽ देबै? आँय? जे हम सकली से अहाँके पूरा केली, अभी गरीब आदमी कतऽ से लेतै? दू भरि सोना में आठे आना सोना देली, डेढ़ भरि सोना रखने छी आ नगदियो कुछ बाकी है क। क्षमता के हिसाब से न लेबै कि गला में हम फांस लगा लू? अहाँके नहि शौक लगे है जे बेटी दामाद मोटरसाइकिल पर चढ़े है, मोटरसाइकिल से जाय आबे? शौक तऽ लगैया, मगर की करू, ओते रहलाके बावजूद न आँय ओते हमरा हैये नहि है जे अहाँके हम दू मोटरसाइकिल खरीद कऽ। अच्छा, कोई बात नहीं है, हे हरू नहीं हो, बुझली? भैंसी हमर बिया दियौ। भैंसी बियतै ना, अगर कहीं पारा भऽ गेलै तब तऽ ज्यादा पाइ देतै नहि। पारी यदि होतै तऽ ज्यादा रुपैआ देतै, तऽ ओहिमे अहाँके मोटरसाइकिल खरीद कऽ देब हम, बुझली? अखन जाउ, बिदागरी कऽ कऽ लऽ जाउ। हमहूँ जायब। रे ये तू कहाँ जाबी? कनी जेबै घूमै ले। हम बाप के सुलझाबै छी आ तू अधराबै छी, फुतना फुला देबौ हम। तऽ कनी जेबै तऽ की हेतै? आइ जाइ छै, काल्हि चलि एबौ। आ दीदी से मिल ले, नहीं जा बाबू, हमर दीदी से मिल ले, नहीं जा। नहीं कान लगा, हमहूँ जेबो। नहीं कान, नहीं। तोरा नहीं जाके हौ। नहीं कान लगा, हमहूँ जेबो। चुप बाबा। कहाँ जेबै अहाँ यौ, कहाँ जेबै? कनी जाबा है गाँव। हमरा गाँव कथी ला जेबै? एक तऽ देखै छियै रिक्शा पर दुनू प्राणी हम बैस के जाइ छियै, दुइये टा अथी सीट रहै पर बैठे ला। तऽ की हेतै? एना कोरा मे बैठ जेबै आ चलि जेबै। फेर कोना में तू बैठ रहबी? आँय? कोरा में केना बैसबै अहाँ यौ? नमाजी कनबा आब तऽ बैठ चाय जेबै लाई यौ, करबा। एना कऽ बैठ जेबै आ चलि जेबै। ए, निदा, ए इधर आ, बौआ, नहीं जो। इधर आ। तू एते नहीं ना जिद कोरा में कर। जाकर जाइ छै बैठे ला। बौआ, एक तू तऽ नहीं ओनाहितो तू नहीं एक तऽ जा। ओनाहितो अहाँके माय बाबू हमर माथा के खराब केने है, अहाँ ऊपर से और हमरा टेंशन दऽ रहल छी माथा। हम कथी के माथा खराब कऽ देलियै? सब दामाद के शौख लगे है जे ससुराल में जूता मिले तो जूता पहन के आवे है, आ देखियो तो हम चप्पल पहन के एलियै हन ससुराल। हमरा नहीं शौख है कि जूता पहन के अयती ससुराल। नहीं, बन हत्ते दमा केन छी, मरते दमा अहाँ केने छी का? कथी हम तीतमा केने छी? एक तऽ अहाँके बाबूजी कहलकै जे बाराती मछरी खेतै, मछरी हमरा जे 1 क्विंटल मंगाबे पड़ल। आँय, ओहिके बाद नए नए में मुर्गी फार्म खोलने रहियै, आ से पूरा मुर्गी 1.25 किलो के नहीं भेलै खाए वाला, आ से बाराती में निपटा देलकै खा पी का। मुर्गा फार्म हमर बंद भऽ गेल। तैयो कहाँ सबके पूरा भेल? तो तो भूखले बराती सब चलि गेलै कऽ। बकरी हमर जे जोड़ा खस्सी के जन्म देलकै, सेहो खस्सी मरवा देलियै। आँय, मरवा देलियै करे। हमरा उल्टा कहै छियै, हमरा उल्टा कहै छियै अहाँ? आब किया नहि अहाँ ओना करब? कहावत में नहीं है कि भेल बियाह मोर करबे की या धिया छोड़ के लेबे की? तब बियाह तऽ भऽ गेलै, तब कथी करब अहाँ? मेहमान जी, आब अगला बेर आयब ने तऽ अहाँके हम अपाचे गाड़ी खरीद कऽ दऽ देब, अहाँ नहि एना गोस्सा करू। की हम अगला बेर आउ? हमरा अखन चाही अपाची गाड़ी। अब जे कहाँ से गछने रहियै दू? से। हम गरीब गए दुखिया, ये कहाँ तू से दू? पगला गेला हन, पगला गेला हन। गाड़ियो मांगे है आ बाछियो मांगे है ई। बाछी नहि मांगै बाछी छै। नहि कहै छथुन। तऽ कथी कहै छियै? अपाची गाड़ी के बात भेल रहै ओहि समय में। गाड़ी के नाम है अपाची। ओ गाड़ी नया डिजाइन नहीं चल रहा। नया डिजाइन नहीं चल। नवका डिजाइन उएह वाला देखो। हमरा बुझल है बाछी मांगे है। ना। बाछी हम किया मांगलियो? बाछी तऽ बेच देलियै, तऽ आब तऽ गाड़ी कहाँ से के ओ बात बाछी भऽ रहल मांगथिन? है। अब कहि देलक ना जे अगला बेर दे। अगला बेर नहीं, हमरा अखन चाही, तब हम बेटी के लऽ जाबे, तऽ हम नहि लऽ दया जाबे। माया करू हमरा सब पर न है, हम कहाँ से बहुत दू खट बनना छी अहाँ। आँय? कथी खट बना रहल? ई जे पसी तऽ हमरा गमा लेबा है। एक बात बताओ, बियाह दिना जेना करती तब नीक लागित? हैं, बियाह में कहले कि हमर इज्जत प्रतिष्ठा दाव पर लागल है, जे एना नहीं करू बियाह में, जे बियाह के बाद हम सब कुछ देब। आब शादी भऽ गेल तैयो दर दैला नहि तैयार भेल छी। अरे मुकरै छी। हम कहलियै बात आब बिसरि गेलै। बियाह किया के बिसरतै? चला जे है 6 महीना भऽ हाँ गेलै आब। बिसरि जाइ है अहाँ ना बिसरि गेलै, अहाँ तऽ ओनाहिते बिसरि जेबै, लेकिन हमरा अखनो याद है कि 2 भरि सोना में 1.5 भरि देलियै, 8 आना बाकी है। अपाची गाड़ी कहने छलै, एखन तक गाड़ी नहि देली हन हमरा। मेहमान जी, अहाँ शांति बनाए रखू न, अगला बेर गला आयब हमर न। सुना है, कहली कि एगो चैन बना के दे दे, चैन बना के अंगूठी ने एको गो देलक हाथ में। है यहाँ के लोभ धने है चाची ससुर के जे है झिझिट के हम खाए, लोभ धने है यहाँ के। हमरा के लिए लोभ देत अहाँके नहि छल क्षमता तऽ नहि ओते अथी करती आ नहि डिमांड करती के जे हम ई देब ऊ देब ऊ देब। है यहाँ के बाबू तिसमार खान है यौ, तिसमार खान है। तिसमार खान है कि करोड़पति के बेटा नहीं छी? पूछो, करोड़पति के बेटा तऽ कैला हमरा घर में शादी केली? नहीं करती शादी, दोसर जगह करती अपन भिखारी घर में। ए, मेहमान ओकर जी। केना कह पैसा? इधर आ, इधर आ। मेहमान जी, अहाँ किया घिनवा घिन करै छी अहाँ? घिनौना लाज आदमी के रखू न संग मेहमान लेगा। जी, लाज रखू न हमर। हम कथी घिनौना करब? हम कुछो नहीं घिनौना घिनौनी करै छी, अहाँ सब घिना रहल छी दरवाजा पर हमरा बोला। गोर कथी लए यहाँ लगै छियै? आब आँय? की करियै तऽ? आँय, ओहे घर तऽ हमर बेटी जेतै तऽ गोर हाथ दाढ़ी पकड़ के कहबै ने। लाज लेहाज होतै तब ने कोनो बात होतै। आँय? लाज लिहाज अहाँ सबके नहीं होइए की बुझल? हमरा कथी लाज लिहाज नहीं होती? अहाँ सब घिनबा रहल छी, लोक टोला पड़ोस के लोक सब सुनत तऽ की कहत? ससुर के सामने दामाद बजै है नहीं मुंह उठा के आ लुब लुब बाजि रहलै हन। नहीं तऽ चुपचाप रहू ना, अपना हक लए मरै छी, अपना अधिकार लए मरै छी। बुझलियै। आ बोलै छी। दोसरा संपत्ति लए यहाँ चाहिए, अहाँके बाबू पैदा केलक दोसरा के संपत्ति लए यौ। नहीं दोसरा के- गछती किए ना, नहीं उपाय छल तऽ नहीं गछती किए सामान सब। से सब नहीं कहू मेहमान जी। आँय, ई की दोसरा के खियातै संपत्ति हमरा कहीं अपना बेटी के संपत्ति हर भऽ ली? गेलै, हँ, आँय? आँय? ई की साड़ी आनि के देतै? ई तऽ अखने से उलहन से तर कर रहल हन। हमरा सबके। आइ टोला पड़ोसा के लोग सुनत तऽ हमरा की कहत कि दमाद आके नया नौतारा के घिनमा घिन कयने है। कहाँ भऽ के रहब हम सब? आँय, तनको अहाँके नहि विचार है? तऽ हमरा कैला टोकै छी? हमरा छोड़ि दिअ, हम खायब है नहि खायब, नहि खायब। आइ चल के चल, घर चल, चल। बताउ बैग तऽ ई उठा। कोनो तरीका भेलै सामान यै? बैग उठा। नहि, देखियौ ने भाई, ई कोनो बैग तरीका उठा, चल भेलै? घर चल। आँय? सामान ले। सैती ना, चल, रिक्शा बैग वाला ला। चलि नीको एलै। लागत ला, देखियौ ला, तऽ। सामान बैग उग ला। बैठू ना, आइ बैठू। अहाँ किया कहै छियै उठा के उठा के? बैठू ना। अहाँके बाउ ना है ये? अखन बैठू ना। ये कहियौ ये ये। ये सुनू ये ना, ये ना कह दिए। ये सुनू ना। ये के इज्जत देलिए जो रहते कह दिए ये ये। कथी? हां, द्वितीय ते चीज पूरा करती के तब कहती ये। ओ तऽ पाइ कौड़ी पाइ ये ये कहबै, ओना नहि। तब की ओहे पर सब कुछ होई है। ये अहाँ तऽ बड़ लोभी छी, हम नहि बुझली कि अहाँ एहन छी। अरे मुँह हम लगै छै अपना लगन सीधा बेटा के सपट्टा। बियाह करबै तब अहाँ देखबै। हे आइ धर आने रे मार मार के जोड़ा किया तू जाइ छै? मुँह लगै छै हैं? सीधा सपट्टा। ओकरा आदमी देख के जलन होइ है बिना मतलब के। जीजा जीजा केने है, जीजा जीजा तखनी से। तू झूठे के किया कहै दस छी कि हमरा हम जायब? मारे हो कन बहुते। ए मारा, ए मारा ना, तू किया कहै छी झूठो के जिद पसार लै छी कि हम जेबे करम, जेबे करम? हाय, चल के चल, चल अपन नहीं चल। मेहमान बैग जी, एना ना ना करू आ नहीं ना तमसाओ। अरे तब साहब हम हैं? कथी चल के बैग अयो ना, क्या बात है अयो? कैले है। बदल ना त की कहने छियै, हैं? बैठू ना। बदल त की करू? गोस्सा पिता से बेटी हम नहीं जात, एतै रहत। हां, त नहीं एना जाता। कहियो रखू कैलकै अपन हन। रखू अपना दूरा पर गाड़ियो रखू आ अपना बेटियो के रखू आ जते जेबर जेबरात सब रखू, हम नहीं रहब। हाँ, हम रखबै। हाँ, रखू हम ना तऽ। रखबै, अहाँ जाउ। रखू जिंदगी आब जेहो बिदागरी करबे लायल छली ना से ना बिदागरी करब जिंदगी भर, रखू देहरी पर। ए, ये मेहमान चल जी, एना नहि करू मेहमान हे जी। आब रखू। ये हम मेहमान जी, एना नहि ढिमकी करू। डरबै, ढिमकी डरबै ढिमकी छियै। हम डरबै छी? रखने रहू, आब चलली हम। ये मेहमान देख जी, लेबै। मेहमान जी, जाउ, आउ जाउ। यौ। जाउ। यौ मेहमान जी, किया कहि देलियै कुछो मेहमान जी के? चलि गेलै मेहमान जी उठ के। गै, तऽ ई लिल्ला है दामाद के, ई लिल्ला है। दौड़ दमाद है तऽ ओनाहिते दौड़ दमाद करे। कोनो बेटा है हमर जे दुख बुझतै हमर? उ तऽ दमाद है। दमाद कहीं लोग के दुख बुझलै है? माय गे, आब केकरा संगे रहबै गे? तू नहि कर बाबू हमर। नहि कान गै। केकरा कहबै? नहि कान, तू एतै पर रहिहे। ओ बाबू। एते कमाइ छी से हमरा गमे नहि है, आ एगो बेटी के राखब तऽ हमरा गम। जाउ अहाँ। केकरा संगे? आ देखै जब केना नहि रखै छै बेटी के। गे। देखियौ केहन चलै हन। हम तऽ बुझलियै जे केहन चिकन मेहमान है, मुँह लगै है चिकन आ चाल है छुछुंदर वाला। आँय, अहिना ओकर बाप होतै, my होतै, तब धिया पुता है। दोसरा के देला से सम्पत भऽ जाए से दिमाग नहि है? आँय, एहन लोग कहे पढ़ल लिखल, पढ़ल लिखल दिमाग पूर्वक खुललौ? देखली, खाली जीजा जीजा कहै छले। जीजा हूँ खट बन रहा, दुख दर्द के बुझे वाला नहीं हो। ये तऽ कमाइत कमाइत हमरा जे है देह हाथ के हड्डी करे क के। ओ बाबू। नहीं कान गे, नहीं, नहीं कान। की करबै? बुझली अजय? के एकरा बथुआ के साग बना दी। हाँ। साग भात खा के सुति रहतै, बुझली? ओ बाबू। नहि कान गे बौआ, मेहमान अयथुन जब तोहर याद अयतै ने मेहमान के। ये ये तो तोहर याद। ओ बाबू, ने आती हो। ये ई बात नहीं है। गे जखन अपन लोग के छोड़े है गे? नहीं, आ, नहीं आँय? छोड़तै। तोहर याद अयतौ ना तऽ ओ अपने चलि अयथुन। ओ ने। देखिए, आइए साँझ में चलि अयथुन, देखिए। ओकरा जब लिए जबिए जे है तोहर याद खलतै ना तऽ धड़ाक दही पहुँच जेतौ लिए ला। वएह बुझली? कहै छियै। एते बेदर्दी नहीं है, बुझली? चल, हम साग भात जाइ छी बनबै ला, जा, चल। एकरा खुआ देबै साग भात। आगे लगे। ए देखी, ये मैया, ये मेहमान देखी मेहमान आबि आबि गेल। तो कहलियौ ना। देखली, आबि भैया गेलौ तो ना। घुमि कऽ जल्दी कराइ हो। तो उठा ना बैग जल्दी। बैग हटाओ ना, बैग उ कहाँ होना दै छी का? केना चल मेहमान आ? की भेल? बैग हटा ना। अरे कै माई जेबै अहाँ? कै माँ पर नहि लऽ जेतै? ना। कथी लऽ जेबै? रिक्शा पर नहि लऽ जेतै, टेम्पू लए लेबै। चल लू ना, पकड़। अरे टेम्पू पर तऽ सामान नहि होतै। अहाँ सब जे कहि कहि के छी, हम बिदागरी करबै ला नहि एली हँ। तऽ की लए एलियै? अरे हमर चप्पल छूटि गेल, हम चप्पल ले ले एली हन। बताई। अरे बाप। हम कहलियै हमर बेटी के याद अयलै तऽ दौड़ के चलि एलै, आब देखियौ मेहमान के किरदार। बड़ा तू कहै छली जे से एतौ घुमि कऽ एलै। एकरा घरवाली से प्यार नहीं है, चप्पल से प्यार है। चप्पल लऽ के जे भागि गेलै। आय, बतैयौ तऽ। तोरा कहने छलियौ ने साग भात खिया दी एकरा बना के। रे, तू साग भात पर पड़ल छै? हैं, साग भात, साग भात। मेहमान चल गेलै उठ के, हमर बेटी के की हाल है से देखी ना। सोना सन के बेटी जे सुखा के ए, सही बात नहीं हौ। हैं? अगर साग भात खुआ। खुआ, साग भात साग भात। है चल गे। ए उठा बे घर ल चल। ओकरा बुझाइ है जे बेटी के नहीं रखतै, राम राखि लेबै। रख लेलियै यहाँ सब केहन केहन होइ छै दहेज के लोभी रे। बियाह से पहिले हो मांगै छै आ बियाह के बाद हो मांगै है। हमरा बेटी के बियाह के 6 महीना भऽ गेल आ एखन तक दहेज के लेल जे प्रताड़ित करैत रहै है, बुझलियै? ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी कि दहेज लेनाइ देनाइ बंद भऽ गेलै हन, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे अहाँ सब अपन अपन आँखि खोलू आ एहि पर ध्यान दियौ कि दहेज लेना और देना कानूनन अपराध है। देखियौ बाते बातमे बिसरि गेलियै, ओ नमहनमा की कहने रहै? आ पार्टी के बारेमे कहने रहै कि बाछी के बारेमे कहने रहै से नहि जानि। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।